गाछ बाँस में कतऽ लाबली कत कोनो रास्ता छै आइ काल्हि सब गाम में पीच बनल है। अरे एना मा तऽ घुरा ने ओना कतऽ लए कऽ जाइ छी? तोरा शॉर्टकट रास्ता लाबल यौ, तऽ तू गाछ बाँस ओहि दना जती तऽ 2 घंटा घुरैये मे लागि। एहि दऽ नहि सोचै वला एहि दऽ। एहि दना, एहि दना सीधा पड़ै छै, एहि दना जा ने। एकर रास्तो ने नीक। बड़ हेरो, रोक रोक रोक, एकटा पर पेशाब करबही तऽ कए ले। ओना टोल पर चलि जेबही तऽ ठामे ठाम औनाइत रहबही। जेबै आ कहबै कोइठिना छै टॉयलेट, कोइठिना बाथरूम छै, पर पेशाब करबै, एहिठिना कए ले। तोरा लगल छौ तऽ कर न। तू नहि करबही से? हाँ हाँ। हम तऽ भोरे पानि पी लेलियौ ने 2 बोतल। कनिया नीक छौ न? है तेरी में, तू बात नहि ने करे रो। हमरा पूरा पसन्द छै। अपना से देखना छी न? देखी तऽ अपना आँखिसँ देखना छियै। एकदम खानदानी भैया हे। तते छानबीन करऽ लगी खानदानी ने तऽ हम की करबै ना, राल उचा खानदानमे कए देबो रे। देखै नहि छी गुलटन माँ के बियाह लगलै, सेट भेलै आ ताबे बरियाती जाले ओजियाते रहै, ताबे तऽ कनिया ठा। अरे महा खानदानी छै, महा। ओहि गाममे सबसँ नंबर वन छै। बुद्धि विचार, एते मान सम्मान, इज्जत प्रतिष्ठा सब चीज। हम जे जे जेबै तऽ तोरा हम एना ओना जाकऽ छोड़ि देबो। पेशाब करऽ दे पहिने। ले कर। एहि दिना एक कहैत रहियो, जे दिना मोटरसाइकिल गेलै, एतै अबिती तऽ 1 घंटा 1.5 घंटा लगितियो आ केहन शॉर्टकट बाटो लाबलियो, रास्ता लाबलियो। देखी, वएह ढलान छियै। नहि, से तऽ नीके उठा, रास्ता उठा, लाबली। अगिला छहरे उठा। छहरे छहर लाबली। कथी लए देहमे करती भीड़ पड़ा देलियो? एको रत्ती न। हम नहि लड़ सकबो बो, बैठ। ले न। के तऽ बियाह करबी तू आ बोलो से हरान हैब हम। रह न, पहिले बैठ रहली, हमरा हेतै टांग उठा कऽ चढ़। कर न तू कोनो आदमी, चल न जे रेंगते चलि जेबी द्वार तक, कते गोरा साइकिलो ने हाँकऽ लगै छै। भैया, आब कते दूरा रहल? एतेमे चलि गेली आ बस, बेसी बज नहि तू। चलि एलही। भैया, बियाह धुआ छियै। कनिया नीक छौ न? हे, तू तऽ खाली ओतने चल। तोरा आँखि आँखिमे कथी भेल रहतौ? तू कहबी नीक छौ भैया, कर बात तऽ हेतै न तऽ नहि। चल न, हैया देख। हे, तोरी के हम दरवाजे पर बैसल छियै, नहि कतौ नारियल गाछी छै? नारियर गाछ तऽ हम तऽ ओहि ओहि जाउ जाउ जाउ। गाछे पर चलि जाउ सब। गेलियै। साइकिल लगाउ, जाउ। भैया। हाँ? जाउ जाउ जाउ। पूरे एकदम गीत गाबै छै, भजन कीर्तन होइ छौ अंगना मे, झोल छौ, झगड़ा तगड़ा। कतौ झगड़ा नहि छै। तोरा तऽ नीको सुनै छै, भगवानके पूजा होइत हेतै, चार रामायण पाठ हेतै तऽ जेबही तब ने रे। एते कहीं कान खड़ भेलै, एतै से कंसो लए लै एक छी। बेर कान दही तऽ तू। से तऽ गदम गद उठै छै। ओ छोड़ ने, कोनो हेतै घर परिवार छै तऽ शंका लगा, छाड़मे लगा। एते लगा दै छियौ। बरस भए जेतै। तू एकदम खूब बढ़िआँ से देख लिह, काल्हि भने हमरा पर अफजस नहि दिया। तू देखना छी न? हे तेरी भला, तू पुरने बात पर किए लगल छी रे? हम तऽ देखने छी तऽ हमरे देखला पर बियाह होइ छौ तोहर। तू अपना से कथी लेलही? तऽ तोरा कोनो गड़बड़ी हेतै तऽ हमरा कहि दिअ ने, हम भए छियौ तोहर जे भैया एना एवन। इधर और खड़ा भए जा, खड़ा हो। हाइट ताइट सब चीज तू देख। नहि बुझली, ककरो अधिकार कोइ नहि हरण के जे ना भी न तू। ओहिमे कोन बात छै? ठीके छै, कम मिलतो साइजमे, ठीके छै। ले ले, बैठ। छोटे छोट चप्पल कीनते, चप्पल कहाँ कीनना छै? चप्पल पिन्ह कऽ केना के एतौ सोझामे? ये स्टाइल छियै रे। दुनिया कतऽ से कतऽ गेलै आ तू कतऽ लटकल छी? लगै छौ जेना कनि बेसी है। तऽ की करतै? एतने टा दूध पिए धिया पुता के बियाह कए देतै। बेसी एज रहै, बूढ़ भए गेल छै। लिअ ने बाउ। रह मैया कनि। लिअ ने। ओहि जाउ या। एने सुन ने, कही ने जल्दी पूछ पाछ करते, ओते खिलसा देखै छै। बैठल रहते। हँ, देखै छै, पूछतै की। अच्छा, ओहि पर नहि जो, हमरा तू कहि दिया। अच्छा, ले उठ कऽ, उठ कऽ एकदम अपन नाम ठेकान कह। ऊँच ओहि कथा। ई छै कि ऊ छै? ऊँच ऊ। ऊ छै। हँ, ओकर भैया छै। ए, लड़का के भाय छै, काका के बेटा। कहियो ने पूछ पाछ कर। ले, कह न नाम, कह न, अपन परिचय दह न। हमर नाम दिलमोहनी, हमर मम्मी के नाम दक्षिणी, दक्षिणी देवी। दक्षिणी, दशनी देवी। कते पढ़ल लिखल छी? हमे 12वीं। 12वीं बुझने छी। 10 पढ़ि 12 कऽ। क्लास कही ने गे। 10, 11 तऽ 12। हँ, तऽ वएह कहलियै ने, 10 2। हँ, 10 2 12। हँ, ओहि कतऽ जाउ ने सब। देखै ओकरा पूछऽ दियौ। छौ ने नीके देखै सुन सुनै। ओकरासँ नानी गाम कतऽ छै? ममहर कतऽ यऽ? अहाँ हमरा से बियाह करे लिए आयल छियै कि ममहरे पूछे लिए आयल छियै? कही ने परसाही छै मामा। परसाही छै, सुनलियै ना? परसाही छै ममहर। हाँ रे। अयो अहाँ अपना से पूछियौ ने भैया, जहाँ पूछियौ ओहो सुनतै। ओहो गोटा गोटा चीज पूछै छै। पूछै छै। जानवर से तऽ नहि छै। अपना से अहाँ पूछियौ। अहाँके अहाँ पप्पाके बुझबै नाम? से ई सब बुझतै। पापा के नाम? रोहि रोहि के पूछै छी, छोड़ि दह। हाँ छोड़ि दे। पूरा खानदाने के नाम पूछऽ लगै छी। है तऽ हम अपन ससुर के नाम पूछबै ने। अरे पहिले बात विचार हेतै तब अहाँ ने हमरा जा देखे कऽ। लिए आयल छियै कि हमर बाप के देखे लिए आयल छियै? हमर मियाँ के देख लियल छै, हमर नानी घर के देख लियल छै। रो तऽ हम केना करबो, बात अगाड़ी बढ़ेबो? बड़ा करी किया के दूसरे छली ना तऽ ठीके छौ, बेटी तऽ बड गोर छौ, तऽ उ अथी विदाई करके देखा दे ना बेटी के, करे किया करे किया करे। हाँ हमरो के बात मिलबै छियै, केना की केना की छै। चल चल ना। हाँ। तब केना छै? कनिया लगै छै जेना दारू पीने छै लोक के। ऐ आइ काल्हि नहि देखता समय केना की छै, गर्मी एलह तऽ केना लागै छौ अखनी? से तऽ लगै छै। तब आ जींसो छलै भांगले। आइ काल्हि स्टाइले छियै, ओहने कपड़े आबै छै ओहने। आ बाप के नाम पुछलै तऽ ओ पटांगे बजै छै। आ कहलकऽ तऽ हेरो कोन सतयुग के तू आदमी छी रे, एते बात पकड़ै छी? अच्छा भरिसक जिंदगी भरि कनिया तू चाही, कनिया संस्कारी रहै छै, एकरा मे छै एकोटा संस्कार? बाप रे, तै बातमे पूछऽ नहि, संस्कारी कहाँ देखलह यऽ? धौ, हमहूँ एहिना पड़ल छै। आँय जाबे तोरा नीक नहि पसन्द छै। छौ कि नहि छौ से हमरा कह। अखनी नहि छै घर पर जीवन। हँ तू हमरा डायरेक्ट कह ने, छौ कि नहि छौ? हमरा नहि छौ पसन्द। एहि दुआरे पसन्द नहि छै, टांगमे चप्पल पिन्ह कऽ नहि एलहुँ, भंगले हे जींस पिन्ह कऽ एलहुँ, देखली आँखिसँ। तकर बाद ई रहतै हमरा लग? नहि रहतै। ऊपरमे छौड़ीवला कपड़ा, नीचाँमे छौड़ावला कपड़ा। आइ काल्हि समये वएह चलै छै। समये वएह छै। आइ बियाह करबै, ई काल्हि हमरा डिवोर्स दए देतै। ई पियो नहि तऽ- फेको वाला बियाह करि कऽ नहि छै गुजर जाय। बाप तना हम हे। करबै अपन जीवन के सुधारे खातिर। आइ बियाह करै छै एहि दुआरे जे काल्हि बाल बच्चा हेतै, धिया पुता हेतै, फड़तै फुलेतै, भैयोके नीक हेतै, हमरो नीक हेतै। आ ई आइ जेतै हमरा घर आ काल्हि ने परसू किना कहतै हम नहि रहबो तोरा लग। ओकर कपड़े देख कऽ मुँहो चलै छै तहिना। ओकर फैशन देखलहुँ, आँखिमे काजल, एकदम कुर्ता सरमाल पीन कऽ अबितियै, एकटा संस्कारी लड़की जे संस्कार छै ये अबितियै, सबके प्रणाम करतियै। छै एको रत्ती संस्कार? आइ काल्हि के मॉडल युग भए गेल छै, नहि देखै छ? मॉडल युग भए गेल छै तऽ जे मॉडल युग नहि छै हमरा ओतऽ देख, ओहिठिना करबै। आ नहि तन भैया एतऽ करबी तऽ तू ही कए ले, हम नहि करबै, हम जाइ छी। रह न, हमहूँ जेबै गेठना, हम असगर कथी चल करबै? जेबही तऽ चल, नहि तऽ हम साइकिल लए कऽ चलि जेबो, लड़िते आबऽ पड़तौ लिअ रास्ता तऽ पर। आब तऽ कोनो बाते नहि रहल। हम तऽ नहि आ रहलै, दोसर की करबै? दरवाजा देखऽ पड़ै। एकरा संस्कारी घरवाली चाही जे घर परिवार बसेतै, दूटा चारिटा धिया पुता हेतै। एते नीक छै, आब की आब करबै? छोड़ू ने ओ केलियै बात, तऽ की ले चल, करबै? ले चल। तऽ एते नीक छलै अहाँ कहलियै तऽ अहीँके कहला पर नहि एलियै देखै हँ। लए। आ जब अपना आँखिसँ देखलियै नीक बेजाय, आ तबो कहै छियै अहाँ नीक छै, नीक छै, तऽ अहाँ कए लिअ, हमरा नहि चाही। देखियौ तऽ, देखियौ तऽ की बात। अच्छा ले तू पर बलौ सर कहलियै कोनो भाई क्या देतियै ने, पड़ोसिया ने छियै, काका के ने बेटा छियै, माल 50,000 यहाँ 50,000 हेबे हेबे। इन करबै कि चढ़ा के लाबलियै कते सपोर्ट नहि। छोड़ि, आब दोसर एकटा भाजियौ। हेतै हेतै हेतै, लिअ जाउ। लिअ तऽ चल। लिअ लिअ, हेतै हेतै, लिअ जाउ। कहिया के दिन कहलको? आ चल चल, अंगने में कहबो, चल चल, अंगने में कहबो या ना। हाँ गेलै में, हाँ या चल चल। बियाह कहियो नहि दे बियाह, एने कुमारे रहि जेतै। हाँ, बियाह नहि छै। तोरा हमरे बियाह तऽ बियाह। सुना को अरे ना में हेतै। नहि हमरा जिया अरे ना एते सोमवार मेहमान होना सुनै छौ ना झगड़ा। नहि जिया देतै हमरा, ई सब नहि जिया देतै। एके नहि जिया देतै, जिया देतै अपन बेटी छमू। ए, तोहर बेटी आ तोहे भला आदमी छी गे। हम कहियो हमरा तू सिखबै छी? अहाँ तऽ चुपे रहो, बुझलियै ना? इहन मुख दे जोर हमरा तऽ कहियो बियाह नहि हेतौ, कुमारे रहि जेबै। रंग नहि होइ छै बियाह। कोन टेंशन में छै? अबू जे पानि ठानि के जे जेबै ने बाजार तऽ 10 टा छोड़ा तोरा मारि देबो आ पी पिया देबो, हमहूँ पी लेबो। लाइने के मार तो खाली। कहीं ना रहिए फाइल से एहि घर में, हम दुनू में तऽ मरि जेबै घर में। मरि जो, हमरा कथी होते? मोटा तोहर दुश्मन। हमर दुश्मन सबसे बड़का दुश्मन के तू ही छा। भैया घर से उठ के जा। चुप रहते, अब सोनियो नहि चुप होइ छै। जाबत तोहर बियाह हेतै तऽ ओकरा से मुँह नहि लगाबै। हाँ तऽ ओकरा कथी हम ओए, मुँह बनेबै? पूजा करबै? मुंह जे नहीं लगता तो पेट नहीं भरते एकर हाँ बेटी। अहाँ तऽ झगड़ा नहि करै छै। हारि गेलियो गो बाबू या है हारि क्या गेलियो हम एकरा से या क्या एकरा की ये? दम हे मैया, देबै छै जापान भरि जाब तोहर बियाह होइ छौ तकरा से नहि लड़ तऽ की करियै ओ हमरा से लड़तै हम नहि लड़ियै ओकरा से ओकरा भगा दे घर से लेकिन गए करियै हाथ निकाल देखै छी तू हमरा तऽ हम टाइम पास हम नहि ने भाग जाइ छी बेटिया हमरा से जे मुंह लगेले मुंह चीर देबो हम चिन्ह नहीं छै हमरा ना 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 ठीक छै ओ हमरा शौक नहि, नहि नहि, छै नहि हेतो लड़ एना मे हेतो बेटी बियाह हैं हे ई बेसी मुंह दोबार करके नहीं बाजो हम सब चिन्है छियै ये तो पैसा ठक ठक आबै छै खाइ ले। हम नहि बुझै छियै बेटी बियाह करा देतै ई ये बार भाई वाला तीन देखो ये बियाह नहि होत। अरे चमका वाला अरे कनिया एकटा सुन तू तोहर नरेश कते दिना घर में रहता तू तऽ खुशी मनवा ने जे चढ़ता हेतै आ चलि जेतै उल्टे झोल करबा आ तोहर चीज जे हमर ननद के बियाह भऽ जेतै तऽ एकरा तानल नहि ने हेतै पैसा तन तन जे खाइ छै ई ई सब दिमाग नहि कहै लगेतै छी की जे कहुना के हर हर खटखट करबै नहि हेतै तऽ हमर नर पान करत करत। हमर सब कर दै छै एकर बेटी हमर बेटी भागि गेलै तऽ हम की करबै घर पर रहि कऽ मरि जेबै गै बेटी खातिर हम नहि रहबै एहि चल घर छोड़ दे जाइ छौ हम देखा दे जे हेतौ से करे जाइ छियौ फैल से खइया नहि आब एबो हमहूँ नहि ले उहे तऽ हम चाहै छलियै कि कखनी कहिया फैल से रहबै खेबै आ तोहर